आदरणीय दर्शकवृन्द, अखन हमसब चलि आयल छी महोत्तरी। महोत्तरीमे जे खास कऽ कऽ बर्दीबासमे जे भपसी पुल छलै से भपसी पुल टूटि गेलै एहि बाढ़िमे। तऽ एहि भपसी पुलके अखनके अवस्था कथी छै आ अखन ओकर मरम्मत सम्हार लए कथी भऽ रहल छै, अखनके वास्तविकता की छै, से जानऽके लेल अखन हमसब जा रहल छी। आदरणीय दर्शकवृन्द, एखन जे अपने सब दृश्य देख रहल छी से भवसी पुल जे ई बाढ़िमे आबि कऽ टूटि गेलै। बर्दीबासके जे मुख्य सड़क छै ताहिके एगो सबसँ कहबै तऽ ज्यादा प्रयोगमे आबऽवला पुल छलै, से पुल जे छै से एहि बाढ़िमे अपनेके बाढ़िके चपेटमे आबि कऽ टूटि गेलै। ओना अगर नदीमे देखल जाय तऽ नदीमे एखन बाढ़ि अयला 3-4 दिन भेलैए, जोरसँ बारिश भेला, लेकिन नदीमे एखन देखल जाय तऽ किछु पानि नहि छै। अखन हमसब भपसी पुलके बीचो बीच जे टूटि गेल छलै बाढ़िमे ताहिके बीचो बीच ठाढ़ छी। वास्तवमे देख सकै छी तऽ एकर क्वालिटीके बात अगर कयल जाय, कोनो भी पुल यदि बनै छै तऽ ओ कैला नहि टिक सकलै, चाहे कोनो प्रेशर पड़लै, यदि पानिके प्रेशर पड़लै तऽ ओ कैला नहि थामऽ सकलै। ताहिमे अनेको सवाल खड़ा होइ छै। एक तऽ या तऽ एकर क्वालिटी ओते नीक नहि छलै कि, या तऽ समय समय पर जे पुलके एगो निरीक्षण होइ छै, निरीक्षण करऽके सेहो बात अबै छै, तऽ निरीक्षण अपनेके पुलके यदि नहि भऽ रहल छै तऽ ओहिसँ सेहो पुलके यदि एक डैमेज होबऽवला छै तऽ पहिले निरीक्षण होइत रहल तऽ पता चलै छै, लेकिन निरीक्षण नहि होबऽ सकल तऽ ओहिसँ अपनेके ई पता नहि चलै छै आ अचानक जे भार कनि ज्यादा पड़ल तऽ ओ पुल नहि टिकऽ सकल, से अवस्था एहिठमनके भऽ रहल छै। तहिना एहि पुलके भीतरके अवस्था देखै छी जे एहि साइडसँ आधा पुल अखन धरि सेहो छेबे करै, तहिना दोसर साइडसँ सेहो आधा छै, बीचमे का जे भाग छै से टूटिकऽ खसि पड़ल छै। नीचाके ई जे छै पुलके नीचामे जे प्लास्टर जकाँ कयल गेल छलै सेहो सब टुकड़ा टुकड़ा टूटिकऽ अहाँके नीचा ई सब खसि पड़ल छै। ई भाग सब जे छलै पुलके मजबूत भाग सब जे छलै सेहो अपनेके टूटिकऽ आ एके बेर पुलके नीचामे माटिमे गड़ि गेल छै, ई अवस्था छै। तऽ ई रातिमे 11 बजे, रातिके 11 बजे पानि पर पानिके प्रेशर नहि थामऽ सकलासँ रातिके 11 बजेमे ई पुल अपनेके खसि पड़ल छै। ई पहले 11 बजे रात के ना हम सब सुतल रहली है, तो ई अपने मने पहले आवाज अलै ना, तब एके चोटी हराहर गिरे लगलै। दृश्य अपने सब देख रहल छी से भवसी पुल टूटला के कारण वैकल्पिक रास्ता जे बनल छै तै दने कते डिफिकल्ट से गाड़ी चढ़ि रहल छै उतरि रहल छै, से दृश्य एखन अपने सब देख रहल छी। गाड़ी सबके आबऽ जाके रास्ता नहि भेटला के कारण वैकल्पिक रास्ता बना कऽ काम के रोकल नहि जा सकैए, ताहि लऽ कऽ कोनो तरहे आदमी आबि जा रहल छै, अखन के अवस्था ओ छै। दोसर दिस देखल जाय तऽ पुल के जे पुनः निर्माण आ वा मरम्मत के काम जे छै से तीव्र गति से अपने के चलि रहल छै। अखन एहि तरफ सेहो पुल बनाबऽ लए आदमी सब कार्यरत छथिन, जे मिस्त्री सब छथिन, जे एहिमे काम करऽवला आदमी सब छथिन, से सब गोटे अखन धरि काममे जुटल छथिन। ई चीज सेहो देखऽमे आबि रहल अछि। दर्शक मित्र, ई देख रहल छी जे भवसी पुल जे छै से टूटि गेलै, तऽ टूटलाके बादमे एकटा डाइवर्जन एगो वैकल्पिक रास्ता साइड दने निकालल गेल छै, दोसरमे ई पुल जल्दीसँ जल्दी संचालनमे अबै ताहि लऽ कऽ तीव्र गतिसँ काम चलि रहल छै। यो पुल त हामी अब चाँडै बनाउने कोसिसमा छौँ र सकभर यो एक हप्तादेखि लिएर 5 दिनभित्रमा बन्छ भने प्राविधिकको सल्लाह अनुसार मैले भन्न खोजेको छु र 5 दिनभित्रमा बनाउने प्रयासमा हामी लागेका छौँ। आदरणीय दर्शकवृन्द, तऽ ई देखलियै जे बर्दीबासमे जे भपसी पुल टूटि गेल छलियै बाढ़िके क्रममे, से पुलके जे छै से वैकल्पिक रास्ता सेहो एगो निकालल गेलै, जे साइड दने अखन गाड़ी कोन दने हेतै तऽ साइड दने गाड़ी आ जा रहल छै। तहिना दोसर दिस ई पुल पुनः संचालनमे अबै ताहिके लेल सेहो बहुत प्रयास चलि रहल छै आ ई 5 दिनमे वा 2 3 दिन 4 दिन 5 दिन जते जल्दी संचालनमे चलि अबै ताहिके लेल प्रयास सेहो भऽ रहल छै आ तीव्र गतिसँ काम चलि रहल छै। एतबे कहैत कैमरा पर्सन धीरज कर्ण के संग हम राजेश झराज, अपन टीवी, जनकपुर धाम।